लोकसभा 2024 के चुनावी शंखनाद जे छै पूरा देशमे लगभग भऽ चुकल अछि, लेकिन ई तमाम चुनावी खबरके बीच दरभंगासँ जे एकटा खबर निकलि कऽ सामने आयल ओ निश्चित तौर पर दरभंगा आओर या कही कि पूरा मिथिलाके लेल ओ शुभ संकेत नहि छै। हमरा साथे बात करऽके लेल छथि दरभंगा लोकसभा क्षेत्रसँ सांसद गोपालजी ठाकुर जी। सर, पहिल तऽ बहुत बहुत स्वागत अहाँके। आओर ई जतेक घटनाक्रम भेलैए दरभंगामे, इंटरनेट बन्द भेनाइ, दरभंगाके मधुबनियोके इंटरनेट बन्द कऽ देल गेलै, एकटा शवके साथ जे कहै छै अमानवीय कृत्य बर्बरता से कयल गेलै, की कहबै ई पूरा घटनाक्रमपर अहाँ? बहुत बहुत धन्यवाद अहाँके। देखो, बिहारमे सरकार नामक कोइ चीज नहि रहि गेलै हँ आओर निश्चित रूपसँ दरभंगा जिलामे विगत एक सप्ताह पूर्वसँ ही अनेक घटना घटल हँ। आओर पहिल घटना तऽ बिरौल थानाके क्षेत्रमे झण्डा लगबैके वास्ते घटित भेल छल मोहर्रमके अवसरपर, जे 21 जुलाइके छल। 23 जुलाइके रवि दिन मब्बीके शिवधारापर मोहर्रमके नामपर झण्डा अनेक हिन्दूके धर्म स्थलपर लगबैके घटना घटल, जे दुर्भाग्यपूर्ण छल। आओर 23 जुलाइके कमतौल थाना क्षेत्र अन्तर्गत मालपट्टी गाँवमे एक अनुसूचित जाति वर्गके सबके चितासँ बाहर फेकल गेल आओर ओहिके साथ नङ्गा नृत्य कयल गेल, जे दुर्भाग्यपूर्ण छल। 24 जुलाइके कमतौले थानामे मोहर्रम जुलूसके नामपर काफी ओकरा डी जे बजबैके लऽ कऽ दू समुदायके आमने सामने भऽ गेल छल, जेकि दुर्भाग्यपूर्ण छल। 25के मणिगाछी थाना क्षेत्र अन्तर्गत इजराहटा गाँवमे नाहकके एक सहनी समाजके व्यक्तिके एक विशेष वर्गके लोग आबिके आओर ओहिपर लाठी डण्डा आ हथियारके सङ्गे हमला करैके काज कयलनि। ताहिमे दुनू घायलके हम गेल रही काल्हि जिज्ञासो करैके वास्ते। आओर फेर 26 जुलाइके सिमरी थाना क्षेत्रमे भी मोहर्रम झण्डाके नामपर दू पक्ष आमने सामने छलाह। तऽ निश्चित रूपसँ यदि एतेक लम्बा समय ई घटना घटैत रहल आओर बिहारके प्रशासन सरकार निन्द्रा अवस्थामे छलाह, तऽ एकरा दुर्भाग्य नहि कहब तऽ आओर की कहि सकै छी। तैँ हम कहलहुँ जे बिहारमे लॉ एंड ऑर्डर फेल भऽ गेल आओर नाहकके लोक ओहिठाम परेशान दरभंगा मधुबनीके लोक भेलथि, जतय इन्टरनेटके भी अहाँ लोकनि देखलहुँ जे बन्द कयल गेलै। आपातकालके जे स्थिति रहै ताहिसँ बदतर स्थिति भऽ रहलै हन। ओतबी नहि, आइ मुजफ्फरपुरके घटना, आइ कटिहारके घटना, आइ बेगूसरायके घटना, आओर सब तऽ छोड़ि दिअ, किछुए दिन पहिले भारतीय जनता पार्टीके लोक शान्तिपूर्वक जे अपन विधानसभा पटनामे मार्च करै छल, ताहिमे जे डण्टा चलेलनि बिहारके सरकार चलबौलनि, से एहिसँ बेसी दुर्भाग्य की भऽ सकैए? जकरा वाइ प्लस श्रेणीके दर्जा छल, आदरणीय जनार्दन सिंह सिग्रीवाल जे सांसद छथि, हुनका माथापर डण्टा लागल। आओर दरभंगाके ही हमरा सबके बीचके कार्यकर्ता मीना जी, मीना झा जी, हुनका 6 गो टाका लागल अइ। आब अहाँ कहू जे माथापर डण्टा चलेनाइ कतेक औचित्य छै? कोइ विधायक नहि छूटल, कोइ सांसद नहि छूटल, कोइ विधान परिषदके सदस्य, कोइ पार्टीके वरिष्ठ कार्यकर्ता, सबके डण्टासँ एहि ढङ्गसँ कयल गेल। आओर हमरा सबके जे स्थिति बनल, हम तऽ स्वयं पी एम सी एच मे जाके दवा दारू करेलहुँ हँ। तऽ तैँ बिहारमे जे तुष्टिकरणके नीति छै ताहिके लऽ कऽ हम महामहिम राज्यपालके भी ज्ञापन देलियनि हँ जे बिहारके सिटिंग जजसँ जाँच होइ, उच्च स्तरीय अहाँ जाँच कराउ, जे जतेक घटना घटल हँ एकर जाँच होना चाही। आओर देशके यशस्वी गृहमंत्री आदरणीय अमित शाह भाइसँ आइए भेँट केलहुँ हँ आओर हुनका सब जानकारी देलियनि हँ जे बिहारमे जे साम्प्रदायिक हिंसा भऽ रहल हँ एहि सन्दर्भमे घटित घटनाके उच्च स्तरीय जाँच होना चाही आओर जे हिन्दूके धार्मिक स्थलपर निशाना बनायल गेल हँ आओर जे दलितके शवपर अभद्रता कयल गेल हन, एहि सब इशूके लऽ कऽ आओर एकटा निश्चित अहाँ जाँच करा दियै आओर दूधके दूध पानिके पानि भऽ जाय। एहि सरकारके एको मिनट आब रहैके कोइ औचित्य बिहारमे नहि छै। आब चूँकि ई तऽ ठीक छै, करेंट इश्यूज छलैए, आब चूँकि चुनावी वर्ष छै तऽ किछु सवाल जे छै से काम काजके लऽ कऽ सेहो भऽ जायल जाय। बतौर सांसद 5 वर्षमे अहाँके की उपलब्धि रहलैए अपन लोकसभा क्षेत्रके लेल जे दरभंगा लोकसभा छै, आओर मोदी सरकार 5 सालमे मिथिलाके या दरभंगाके की सब देलखिन हेँ, कनि हम चाहब कि जनताके ओ सब कहियौ। अहाँके बतौर सांसद की उपलब्धि रहल है, मोदी सरकारके की उपलब्धि छै मिथिला क्षेत्रके लेल? देखो, देशके यशस्वी प्रधानमंत्री परम आदरणीय श्री नरेंद्र भाई मोदी जबसँ सत्तामे एलथि तबसँ मिथिलाके तरफ काफी विकास भेल आओर जब जनता ओहिठामसँ हमरा सांसद बनाके भेजलनि तऽ हम अनवरत दिन आओर राति लागल छी जे मिथिलाके विकास होइ आओर हर मंत्रालय हर विभागमे हमर दौरा दौरी जारी रहैए जे अधिकसँ अधिक मिथिलाके विकास होइ। हम अहाँके किछु पाछाँ लऽ जाय चाहब जे जे लगातार केन्द्रके सत्तामे लोग रहलथि आओर जे राज्यमे लम्बा समय सत्तामे रहलथि ओ निर्मली भपटियाही जे महासेतु अइ ओकरा नहि बना सकलथि। आओर हमर श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जब सरकारमे अयलथि तऽ स्वयं जाके 13 दिनवला प्रधानमंत्री 13 महीनावला प्रधानमंत्री निर्मली भपटियाहीके जाके जोड़लनि। आइ मिथिला जे 2 भागमे 34 ईस्वीके भूकम्पमे 2 भाग बँटल छल तकरा वाजपेयी जी जोड़लनि। आओर वाजपेयी जी जकरा शिलान्यास कऽ देने छलाह कोसी रेल महासेतु, तकरा देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी 516 करोड़के लागतसँ रेलके माध्यमसँ मिथिलाके जोड़ैके काज कयलनि। आओर हम ओहिमे लहेरियासरायसँ माननीय अपना रेल मंत्रीसँ सम्पर्क कऽ के सहरसा 3 जोड़ी ट्रेन चलबैके काज केलहुँ हँ। आब अहाँ बुझू जे ओ कोसी रेल महासेतु 88 साल बाद बनल, जखन कि रेल मंत्री बिहारसँ लगभग दर्जन भरि रहला, लेकिन भेल कि ढाकके 3 पात। आब अहाँ बुझू जे दरभंगासँ समस्तीपुर दोहरीकरण देशके यशस्वी प्रधानमंत्री जब नरेंद्र मोदी जी अयला हन तब अखन 1000 करोड़के लागतसँ आइ दोहरीकरण दरभंगा आओर समस्तीपुर भऽ रहल हन। आइ निश्चित रूपसँ दरभंगामे 177 किलोमीटर हमरा संसदीय क्षेत्रमे नया रेल लाइन भेटल। आओर ओ रेल लाइन जब लालू प्रसाद जी रेल मंत्री छलाह आओर अली अशरफ फातमी जी मंत्री भारत सरकारमे छलथि तऽ दरभंगा मुजफ्फरपुर रेल लाइनके शिलान्यास दिलाहीमे करेने छलाह 2008मे। लेकिन अखन हमरा सभक प्रयास आओर देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके सरकार और रेल मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव एहि बजटमे 20 करोड़ रुपैआ ओहि रेल लाइनके वास्ते देलनि। और आइ 67 किलोमीटर दरभंगा और मुजफ्फरपुर जे दुनू कमिश्नरी आइ जुड़ल जा रहल हँ। आइ ओहिठाम लहेरियासरायसँ डायरेक्ट सहरसा 100 किलोमीटर नया रेल लाइन देलनि, जकर सर्वेके काज भऽ चुकल हन आओर DPR ओकर बनि रहल हन। आइ 100 किलोमीटर रेल लाइन बनलासँ आइ सहरसा आओर दरभंगा सीधा सीधी जुड़ि जायत आओर ओहि कोसी पर हजारों करोड़के लागतसँ कोसी रेल महासेतु पुनः दोसर बनत। आब हम अहाँके कहऽ चाहब जे ओही दरभंगामे जे बाइपास बनि रहल हन, ककरघाटी शीशो 253 करोड़के लागतसँ मोदी जीके सरकारमे आइ 30सँ 40% काज भी आगाँ बढ़ि गेल हन। आइ ओहिठाम रेल लाइन भऽ रहल हन ताकि सभटा ट्रेन मिथिला क्षेत्रके भाया सीतामढ़ी गोरखपुर हमसभ निकालि लेब। आइ ओहो रेल लाइन बनि रहल हन। आइ विश्व स्तरीय स्टेशन दरभंगाके 340 करोड़के लागतसँ देशके यशस्वी प्रधानमंत्री, नव भारतके विश्वकर्मा हम कहै छी प्रधानमंत्री जीके, जे हर क्षेत्रमे नया भारतके निर्माण भऽ रहल हन। आइ 340 करोड़के लागतसँ दरभंगामे 6 अगस्तके ओ शिलान्यास करऽ जा रहल छथि आओर एहन दरभंगा स्टेशन विश्व स्तरीय स्टेशन बनि रहल हन। तही क्रममे लगभग अमृत भारत योजनासँ आओर विश्व स्तरीय स्टेशन सब मिलाके 508 एहि देशमे 6 अगस्तके शिलान्यास देशके प्रधानमंत्री करऽ जा रहल छथि आओर दरभंगा विश्व स्तरीय बनि रहल हन, बापूधाम मोतिहारी विश्व स्तरीय स्टेशन बनि रहल हन, मुजफ्फरपुर विश्व स्तरीय स्टेशन बनि रहल हन आओर जगत जननी जानकी जगदम्बाके धरती सीतामढ़ी ओहो विश्व स्तरीय स्टेशन बनि रहल हन आओर मधुबनी, सकरी, लहेरियासराय अनेक अमृत भारत योजनामे ओकरो उन्नयन भऽ रहल हन। तऽ देशके प्रधानमंत्री जखनसँ एलथि हर मिथिला क्षेत्रके रेलके विकासके बात होइ, चाहे अहाँके एयरपोर्टके बात होइ। हम जब सांसद भेलहुँ हन तब दरभंगा एयरपोर्ट पर रनवेके काज करेलहुँ हन, टर्मिनल बिल्डिंग बनेलहुँ आओर तत्कालीन मंत्री आदरणीय हरदीप सिंह पुरी नागर विमानन मंत्री जीके दरभंगा लऽ जाके आओर घोषणा करेलहुँ जे एहिठाम एयरपोर्ट हमर चालू हुए आओर 8 नवम्बर 2020 के हम एहिठामका एयरपोर्ट चालू करेलहुँ आओर दरभंगासँ बेंगलुरु, दरभंगासँ मुम्बई, दरभंगासँ दिल्ली, हर जगह हमर प्लेन चलल आओर आजादीसँ लऽ कऽ आओर आइ तक कोइ सरकार एहिपर ध्यान नहि देलनि। नहि, बिल्कुल। ई एयरपोर्टसँ चूँकि अहाँ एयरपोर्टके चर्चा केलियै तऽ एकटा सवाल ई छै कि किरायाके लऽ कऽ एखन बहुत मारामारी छै, चूँकि एगो दूगो कम्पनीके मोनोपोली छै, निश्चित तऽ ओकर रूपसँ विस्तार जे छै, विस्तारीकरण नहि भऽ हम रहल हम छै। कहि रहल छी वएह बात जे आइ एयरपोर्ट जब हम चालू करा देलहुँ, आइ लगभग उत्तर बिहारके 22 जिला, नेपालके 14 जिला आओर पश्चिम बंगालके भी 5-6 जिलाके लोक एहिठाम आबि जाइ छथि आओर सिक्किमके मुख्यमंत्री आयल छलाह दरभंगा, तऽ ओहो आइ दरभंगा आबिके पकड़ै छथि। लेकिन राज्य सरकार 5 साल लगा देलनि 78 एकड़ जमीन दैमे। ताहिसँ की दिक्कत भेलै जे ओहिठाम हम बहुत विस्तार एखन नहि कऽ सकलहुँ। एकटा एप्रन अइ, मात्र 2टा जहाज ठहराबैके हमर जगह अइ आओर निश्चित रूपसँ हम अहाँके कही जे हमर जे एग्रीमेंट अइ स्पाइस जेटसँ 3 सालके वास्ते, ओ नवम्बर माहमे समाप्त भऽ जायत। तऽ एक एप्रनमे हम कतेक रास ओहिठाम सुविधा दऽ सकब? तऽ राज्यके सरकार यदि जमीन समयसँ हमरा दऽ देने रहैत तऽ आइ हमरा 10 एप्रन बनितै, 20 गो जहाज अबितै, अनेक कम्पनी अबितै, कम्पटिशन होइतै, भाड़ा किराया कम होइतै, तऽ ई मोनोपोली नहि चलितै। दोसर हम कहब जे राज्यके सरकार देशमे सबसँ बेसी भैट हमरा एतऽ लऽ रहल छथि, तऽ निश्चित किराया अधिक बढ़तै आओर सुविधा भी नहि भऽ रहलै हन। अखन जमीन हिनका नहि दैके अभावमे हमरा रक्षा मंत्रालयसँ 2.4 एकड़ लेबऽ पड़ल हन आओर वर्तमान जे हमर मंत्री छथि नागर विमानन आदरणीय ज्योतिरादित्य सिंधिया जीसँ मिलके 36 करोड़ रुपैआ हम लऽ गेलहुँ हन आओर युद्ध स्तर पर हम ओहिठाम टर्मिनल बिल्डिंग के निर्माण कऽ रहल छी जकर आवश्यकता नहि छलै। आवश्यकता छलै जे राज्य सरकार 78 एकड़ जमीन दैतथि, ओहिठाम हजारो करोड़के लागतसँ टर्मिनल बिल्डिंग बनैत आओर ओहिठाम एप्रन बनैत, ओहिठाम प्रशासनिक भवन होइत, ओहिठाम बाउंड्री वॉल होइत, ओहिठाम अनेक सुविधा ओहिठामका जनताके भेटैत। से ई विलम्ब कऽ देलनि। हमरा लाचारी एखन 2.4 एकड़मे भवन बनबा रहल छी। लेकिन जब ई राज्यके सरकार किछु दिन पहिले जे जमीन देलनि, ताहिसँ पहिले 920 करोड़ रुपैआ भारत सरकार ओहिठाम नया टर्मिनल बिल्डिंगके वास्ते, एप्रनके वास्ते हमरा फंड दऽ देलनि हन। तऽ समय ओहिमे लगतै, लेकिन हम अहाँके कहऽ चाहब 14 करोड़ बिहारवासीके वास्ते दरभंगा एयरपोर्ट देशमे सबसँ बढ़िआँ काज कऽ रहल हन। लेकिन राज्य सरकारके मंशा साफ नहि अइ। आइ उदाहरण स्वरूप हम देबऽ चाहब जे नोएडामे 1200 एकड़ जमीन उत्तर प्रदेशके सरकार देलनि। आइ कुशीनगरमे 700 एकड़ जमीन एयरपोर्टके विस्तार लए देलनि। अयोध्यामे 800 एकड़ जमीन देलनि आओर चुटकी बजाके दऽ देलनि। आओर राज्यके सरकार दोसर एयरपोर्ट बनत ताहिमे ई जमीन दैमे 5 साल लगै। हिनकर मंशा एहिठामक विकाससँ छनि नहि, कोइ मतलब नहि छनि। तऽ हम अहाँके कहब जे हम सांसद जब बनलहुँ तऽ दरभंगावासी मिथिलावासीके दरभंगा एयरपोर्टके सौगात भारत सरकारसँ आनिकऽ देलहुँ। हम ओहिठाम लागल छी जे दरभंगामे सुपर स्पेशलिटी अस्पताल 150 करोड़के लागतसँ बनल आओर हम अहाँके कहऽ चाहब जे ओहि अस्पतालमे राज्य सरकारके शिथिलताके चलते आइ तक पानिके व्यवस्था ओहिठाम नहि करा सकलथि, पार्किंगके व्यवस्था नहि करा सकलथि। ताहिके चलते आइ ओहि 150 करोड़के भवन 6 तल्ला आइ ओ पी डी तक चालू नहि भऽ पाबि रहल हन आओर ओहिमे 38 करोड़के सामग्री खराब हमर भऽ गेल आओर राज्य सरकार कानमे तूल तेर दऽ कऽ बैसल छथि। आओर एहि राज्य सरकारके अहाँके चैनलके माध्यमसँ हम कहऽ चाहब, अखन ई कैबिनेट कऽ के 2500 बेड विस्तारीकरणके बात केलनि हन जे डी एम सी एच को हम विस्तार कर देंगे। हम कहऽ चाहै छी जे 50 साल पहिले जाहि डी एम सी एच मे 1050 बेडके स्वीकृति भेटल छल हन, ताहिमे 750 बेड चालू भेल, ओहो अखन 400-450 बेड अइ हमरा पास। लेकिन चलू 750 बेड हम मानि लै छी, तऽ ओहि 300 बेडके ने पहिले ई चालू करबा दैतथि जे 2500 बेड ई एम्स नहि बनै तकर साजिश कऽ के जे जमीन भारत सरकार एम्स पर जे छै, एम्स पर लगातार ई सवाल उठि रहल छै कि कतेक साल भऽ गेलै। हँ, वएह कहै छी, जतऽ देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी 15-16 के बजटमे एम्सके निर्णय केलनि, निर्णय भेलै आओर 15-16 से लऽ के लगातार पत्राचार बिहार सरकारके होइत रहल 18 तक। एक भारत सरकारके पत्रके ई जवाब नहि देलनि। जब फेर ई एन डी ए मे अयला हन और भारत सरकार हिनका कहलकनि जे आप प्रस्ताव दीजिए दरभंगा का, तब ई डी एम सी H के प्रस्ताव भेज देलखिन जे बिहारे सरकारके अस्पताल अहाँ अपग्रेड कऽ लिअ। आब अहाँ बुझू जे बिहार सरकारके अस्पताल भारत सरकार अपग्रेड कऽ के किया लेतै एम्सके रूपमे। भारत सरकारके मांग रहै 200 एकड़ ग्रीन फील्ड आओर ई कहथिन जे हमर इएह लऽ लिअ, तऽ एकरा बिहार सर भारत सरकार रद्द कऽ देलक जे हमरा D M C H upgrade करना नहीं है, हमको तो आप 200 एकड़ जमीन दीजिए। जब 19 मे हम सांसद बनि के एलहुँ हन तब हम हिनका जाके बिहार सरकारमे हम रही आओर हम मुख्यमंत्री जी स्वास्थ्य मंत्री जीके मिललहुँ आओर हम कहलियै साहेब 300 एकड़ जमीन Darbhanga D M C H मे 1946 मे दरभंगा महाराज देने छथि आओर 6 लाख रुपया, तऽ 200 मे एम्स भी रहत आओर 100 मे अहाँके डी एम सी एच भी रहि जायत, जेना सफदरजंग आओर दिल्लीके एम्स है अगल बगल में। तऽ मुख्यमंत्री कहलनि नहीं नहीं हम तो डी एम सी एच दिए थे, उसको अपग्रेड कर लेना चाहिए भारत सरकार को। हम कहलियै आब ओ सब नहीं है, हम आग्रह करै छी जे अहाँ दिअ। ओ हमरा फेर कहलनि जे आप जाइए लगिए, हम दिए। आ ओ कैबिनेट कऽ के 200 एकड़ देलनि। 81 एकड़ लो लैंड हम मिट्टी भरा लेलहुँ अथक परिश्रम कऽ के 13 करोड़के लागतसँ ते। आओर भारत सरकार हमरा 1264 करोड़ 15 सितम्बर 2020 के कैबिनेट कऽ के 750 बेड बनबऽके वास्ते दऽ देलनि। तब जब हमसब सरकारसँ अलग भेलहुँ हन तऽ ई समाधान यात्रामे गेलनि आओर व्यवधान पैदा करा देलनि आओर ओहिठाम ई कहलखिन अब इस जमीन पर हम एम्स नहीं बनाएंगे। आब जतऽ एम्सके वास्ते भारत सरकार डायरेक्टर भी दऽ देने छलाह, डायरेक्टर चल गेल, सारा पद सैंक्शन स्वीकृति भऽ गेल छल। आब देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ओकरा शिलान्यास करैवला छलाह, तब बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलखिन अब हम यहाँ नहीं बनाने देंगे, अब हम दूसरा देंगे। और जे कैबिनेट कऽ के देलनि ओकरा कैबिनेट कऽ के रद्द कऽ देलखिन जे कहीं भारत सरकार हमरा एहिपर बना नहि लिए। आओर फेर आओर की केलनि तऽ हिनकर एकटा एक्स एम एल ए ओ कहलखिन जे अशोक पेपर मिल में हो जाएगा, प्रेस कॉन्फ्रेंस कऽ के। फेर कहलखिन नहीं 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 यहाँ नहीं। हिनकर दोसर एकटा सलाहकार कहलकनि मुख्यमंत्रीके जे शोभन में कर दीजिए, तऽ शोभन केलखिन। आओर एहि 81 एकड़ भरल भरायल पर जतऽ काज प्रारम्भ होइतै ततऽ नहि बनऽ देलखिन। आओर यदि शोभनमे जे 30 फीट लेया जमीन छै आओर ओहिपर कांग्रेस पार्टीके माननीय विधान परिषदमे उठेलखिन माननीय प्रेमचंद्र मिश्र जी जे मुख्यमंत्री जी उप मुख्यमंत्री जी वो लो लैंड में बनेगा नहीं, आप कहीं और जमीन दे करके एम्स बनवा लीजिए, एम्स साधारण चीज़ नहीं है। तो ओकरा ई अनदेखी केलनि और हिनकर 20टा सांसद लिख के देलखिन जे यहाँ शोभन में नहीं होगा, इसको अमुक जगह कर दीजिए। हमरा एतराज नहीं है, हमर ई कहना है जे साहब अहाँ शोभनमे बनायब आ कि आकाशमे बनायब, जमीन अहाँके दैके अहाँ बनबाउ तऽ अहाँके इच्छा नहि अइ बनबैके, आओर इच्छा नहि अइ तऽ अहाँके 20 गो सांसद केना लिखके दऽ देलखिन जे शोभन नहीं बनेगा। किया किया बिहार सरकार या जे बिहारमे एखन जे सत्ताधारी पार्टी छै ओ किया नहि एम्स बनऽ देबऽ चाहै छै, अहाँके की लागैया? अहाँ एकटा बात बुझू जे 60 वर्षके जे शासन केलनि देशके सरकार, 60 वर्षमे एकटा एम्स बनौलनि दिल्ली। श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी देशमे 6टा एम्स देलनि, ताहिमे एकटा देलखिन पटना। आओर नरेंद्र भाई मोदी जीके पता छै जे मिथिलामे कतेक गरीबी छै, ओहि गरीबीके देख कऽ ओ निर्णय केलखिन दरभंगा। आओर उत्तर बिहारमे अहाँ कहू ने जे 88 साल बाद कोसी महासेतु बनै छै, निर्मली भपटियाही महासेतु बनै छै, वाजपेयी जाके बनबै छथिन। एकटा काज कोइ केन्द्र आओर राज्य सरकार नहि हुअ देलकै, जे किछु भेलै वाजपेयी आओर नरेंद्र मोदीके कालमे। आब ओहिमे कारण मूल विषय छै जे जतेक डुप्लीकेट दवाइवला लोक छथि बनेनिहार, हुनका छनि जे एम्स नहि बने। ओहिठाम जतेक रास 300 एकड़ जमीनमे जे 73 एकड़ जमीन कब्जा केने छथि ओ सरकारमे जुटल छथि जे एहिठाम एम्स नहि बने। ओहिठाम बहुत सारा एहन विषय छै जे तत्व ओहिमे लागल छै जे एम्सके निर्माण नहि होइ आ सरकारके संरक्षण प्राप्त छै। तऽ एम्स दरभंगामे बनै, अहाँके चैनलसँ राज्य सरकारसँ हम एखनो माँग करै छी जे अहाँ शोभनेमे बनबऽ चाहै छी तऽ अहाँ शोभनेमे बनबै दियौ एम्स, लेकिन एम्सके लटकबियौ भटकबियौ अटकबियौ नहि, आओर एम्स बाहर नहि जाय। जाहि एम्समे आइ दिल्ली एम्समे 70% लोक मिथिला आओर बिहारके लोक आबिके इलाज करबै छथि, जतऽ अहाँ जाहि अस्पतालमे चलि जायब सबठाम अहाँके उत्तर बिहार आओर मिथिलाके लोक भेटत। ततऽ एम्स यदि दरभंगा बनै छै तऽ उत्तर बिहारके 8 करोड़ आबादी और नेपाल के 14 जिला, पश्चिम बंगाल के 6 जिला आ सिक्किम के मुख्यमंत्री कहलखिन मेरा भी निकट का एम्स होगा यही, तो लगभग 15 करोड़ आबादी के सृष्टि तक के इलाज के समस्या नरेंद्र मोदी के सरकार समाधान करऽ ल तैयार है। और अहाँ सिर्फ जमीन देब, सारा एम्स के विषय तऽ भारत सरकार के छै, संस्था भारत सरकार के छै, और अहाँ ओकरा नहि होमऽ देमऽ चाहै छियै। तऽ एकरो मांग आइ हम अपना आदरणीय गृह मंत्री यशस्वी अमित शाह भाइसँ कहलियनि जे एम्स पर दरभंगाके देखू जे उत्तर बिहारके केन्द्रमे एम्स कोना बनतै, एहिपर राज्य सरकारसँ बातचीत कयल जाय आओर एम्सके निर्माण होइ। आओर महामहिम राज्यपाल जीसँ भी हम भेँट कऽ के कहलियनि हन जे एम्स दरभंगामे बनै। आओर हमर आदरणीय देशके स्वास्थ्य मंत्री जे छथि, केन्द्रीय स्वास्थ्य मंत्री आदरणीय मनसुख भाई मांडविया जीसँ भी हम मिलके कहलियनि जे एम्सके निर्माण होइ। सारा प्रक्रिया भऽ गेल छै, तैँ एम्स दरभंगामे बनि गेलासँ ओहिठाम एयरपोर्टके सुविधा छै, विश्व स्तरीय बगलमे स्टेशनके सुविधा छै, ओहिठाम दू दू टा विश्वविद्यालय बगलमे छै। तैँ मिथिलाके केन्द्र दरभंगामे एम्सके निर्माण होइ, एकर प्रयास हमर जारी अइ एम पी भेलाके बादसँ। दोसर विषय छै जे बिहारके दोसर I T park, बिहारके दोसर I T park तऽ रविशंकर प्रसाद जखन मंत्री रहथिन तखन घोषणा भेल रहै कि दरभंगामे I T park बनतै, लेकिन आइ तक एकटा पत्थरो नहि लगलै ओतऽ। हँ, 18मे एकर शिलान्यास भेलै आओर राज्य सरकार जब हम एम पी बनि के एलहुँ हँ तब कठोर प्रयास कऽ के हम जमीन लेलहुँ हँ राज्य सरकारसँ। राज्य सरकारमे हमहूँ रही आ ओहिके बाद हम एहिठामसँ केन्द्रसँ पैसा लऽ गेलहुँ हँ। आब बनिके तैयार भऽ गेलै, आब अहाँ जायब तऽ महीना 2 महीनामे ओकर उद्घाटन हेतै आओर 20 बड़ा कम्पनी देशके ओहिठाम पहुँचता आओर हजारों बेरोजगारके रोजगार हेतै। I T park हमर प्रयास ओहिठाम भेल हन आओर I T park Bharat अहाँ सरकार ई एकटा बनेलक। पैघ घोषणा कऽ रहल छियै कि 2-3 महीना के अंदर में, मतलब हँ। 24 के चुनाव से पहिले I T park चालू भऽ एकदम जेतै। 24 के चुनाव से पहिले I T park अपना कार्य रूप में आबि जेतै दरभंगा के। आब अहाँ लिअ, ओहिठाम जतेक ओवर ब्रिज छै आर ओ बी, चाहे पंडा सराय गुमती 18 नंबर हो, चाहे चट्टी गुमती 21 नंबर हो, चाहे दोनारि गुमती हो, चाहे बेला गुमती हो, चाहे कंगवा गुमती हो, चाहे म्यूजियम गुमती हो, आब अहीं कहू ओहि इलाकासँ अहाँ जुड़ल छी, आइ तक जतेक नाम लेलहुँ कोनो पर ओवर ब्रिज बनलै? आओर 2 साल जे एम पी के कोरोना कालक एम पी, आइ सब पर टेंडर भऽ गेलै हन दोनारि छोड़िके। दोनारिमे राशि हम दुनू दऽ देलियै हन, ओकर जमीनके किछु चलि रहलै हन, ओकरा हम निपटारा करैमे लागल छी। आब ई केना बनतै? राज्य सरकारके हिस्सा आदरणीय नितिन गडकरी अपना सी एस आर फंडसँ देलखिन हन 219 करोड़ आ रेलवे अपन दऽ रहलै हन। आब सबटा गुमतीके टेंडर बनि खुलि गेलै, मतलब टेंडर निकलि टेंडर चुकल भऽ कऽ खुलि गेलै टेंडर। ई छियै हमर कार्यकालक उपलब्धि। आब अहाँ लिअ, लहेरियासराय स्टेशन पर लो कॉस्ट ओवर ब्रिज कई वर्ष पहिले छलै जे लोक पैदल साइकिल टपा लै छलाह हन, मोटरसाइकिल, लेकिन आइ कई वर्षसँ ओ टूटल पड़ल छै, 10 वर्षसँ अधिकसँ। आओर एखन हम 5 करोड़ 23 लाखके लागतसँ लो कॉस्ट ओवर ब्रिजके काज शुरू करा देलियै हन। आओर पंडासराय गुमतीसँ माल गोदाम लहेरियासराय 33 फीट चौड़ा सड़कक निर्माण कऽ देलियै हन जे पंडासराय गुमती पर हजारों मोटरसाइकिल, ई रिक्शा, टेम्पू सीधा माल गोदाम लग आबि कऽ लो कॉस्ट ओवर ब्रिज टपि जेता आओर 21 नंबर गुमतीसँ हजारों मोटरसाइकिल, ई रिक्शा, टेम्पू ओहो ओहिपर टपि जेता। आब जामके समस्या जा तक लोक ओवर ब्रिज हमर बनत ता लो कॉस्ट ओवर ब्रिज हमर काज करत, से काज हम कऽ देलियै। आब अहाँ बुझियौ, ओतबी बात नहि छै, दरभंगाके धरती पर अखन 12,500 करोड़के लागतसँ आमस दरभंगा बिहारके प्रथम एक्सप्रेसवे दरभंगा हवाई अड्डा सटि रहलै हन आओर एकरो शिलान्यास बहुत जल्द होमयवला छै। आओर फेर रोसड़ासँ बहेरी दरभंगा जतऽ हम I T park बनेलहुँ हन, 500 करोड़के 4 लेन आबि रहलै हन, नरेंद्र मोदीके नेतृत्वमे नितिन गडकरी बना रहलखिन हन। आओर समस्तीपुर जे मुसरी घरारी अइ लहेरियासराय 800 करोड़के लागतसँ ओहो 4 लेन बनऽ जा रहलै हन। आओर जे अहाँ जाइ छी जयनगर, ओ दरभंगा दिल्ली मोड़सँ हवाई अड्डा होइत, ओहूमे 1000 करोड़ ई हमर सरकार देलनि हन फोर लेनके वास्ते। ओ काज तेजीसँ बढ़ि गेलै हन आओर दरभंगाके रिंग रोडके भी काज बढ़ि रहलै हन। आओर हम अहाँके कही जे दरभंगामे कचरा निस्तारण प्लांटके वास्ते 210 करोड़ रुपैआ 3 सालसँ राखल अइ। राज्य सरकार ओकरा लटपटा ओझरा के रखने छथि, जबकि दरभंगा डी एम के द्वारा राज्य सरकारके हम 15 एकड़ जमीन भी चिन्हित कऽ के भेजबा देलहुँ हन, तब ओकरा फंसा के रखने छथि। तऽ कचरा निस्तारण प्लांट भी बनतै। आओर फेर ओहि दरभंगाके धरती पर अहाँके कही जे 1976मे जे आकाशवाणीके स्थापना भेलै, आइ तक एफ एम नहि प्राप्त भेलै। आओर आदरणीय अनुराग सिंह ठाकुर जी सब मिलके 15 करोड़ रुपैआ दिया देलियै हन दरभंगा आकाशवाणी लए। 5 किलो वाटके ओहिपर एफ एम के काज हेतै, शुरू भऽ गेलै। आओर 4 करोड़ 40 लाखके लागतसँ स्टूडियोके नवीकरण हेतै, तकरो काज शुरू भऽ गेलै। तऽ आकाशवाणीके भी काज शुरू भऽ गेलै। सर, अटल बिहारी वाजपेयी देने रहथिन 2002मे राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र। आओर 2मे वाजपेयी देलखिन आओर 4मे वाजपेयी गवर्नमेंट गेलाके बाद 5मे राष्ट्रीय हटा देल गेलै साजिशके तहत। आओर आइ 18 साल बाद नरेंद्र मोदी के सरकार में आदरणीय नरेंद्र सिंह तोमर दरभंगा गेल छलाह आओर हम हुनका लऽ गेलियनि ओहिठाम राष्ट्रीय मखाना केंद्र। आओर हम ओ घोषणा केलनि जे हम राष्ट्रीय जोड़ देंगे। आओर आइ अहाँके हम कही, अहूँके खुशी हैत, आबिते देरी मखानके अहाँ चर्चा केलहुँ, जे राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र फेरसँ बहाल भऽ गेलै। डायरेक्टर ओहिठाम चल गेलै, वैज्ञानिक चल एलै, फंडिंग ओकरा मिल गेलै। आओर देश भरिमे जे पानि परक फल होइ छै, पानिके फल, ओकर रिसर्च सेंटर भऽ गेलै दरभंगा। ओकर भारत सरकार घोषणा कऽ देलकै। ई भेलै उपलब्धि दरभंगाके हमरा कार्यकालमे। मखानाके वास्ते देशके यशस्वी प्रधानमंत्री कहलखिन, "तुम्हारा मखाना प्रतिदिन सेवन करते हैं, इसमें कैल्शियम है, आयरन है, क्या खासियत है। अब इसके लिए हम सोचते हैं ग्लोबल मार्केटिंग, परचेजिंग कैसे अच्छा हो।" और पिछला बजट में 10,000 करोड़ टका दऽ देलखिन जे माछ और मखान अन्य के विकास के वास्ते। और जीआई टैग बिहार सरकार के साजिश देखू जे प्रस्ताव भेज देने रहे बिहार मखाना जीआई टैग रे, मिथिला का चीज है। तब ओहि कोरोना कालमे आदरणीय पीयूष गोयल जी के संगे हम वर्चुअल मीटिंग केने रही, तो पुछलखिन अपना अधिकारी से जे भाई, ये प्रस्ताव कैसे आ गया? ये तो मिथिला का चीज़ है। तो कहलकै, सर, ऐसे ऐसे सबौर के रजिस्ट्रार गलती से लिख दिया, ई दिया। तऽ ओकरा हम फेरसँ जीआई टैग मिथिला मखाना हम करा देलियै। आ ई छियै मिथिलाके उपलब्धि। आब बुझू जे देशके सबसँ बड़का ब्रिज बनि रहलै हन मिथिला क्षेत्रमे, भारत माला प्रोजेक्ट। उच्चैठ भगवती अहाँके छथि। बेनीपट्टीमे। बेनीपट्टीमे। आओर ओहिठामसँ सीधा गेलै हन तारापीठ सहरसा आओर झंझारपुरके जे भेजा जगह है, ताहिमे लगभग 13 किलोमीटरके ब्रिजके निर्माण भऽ रहलै हन, जे देशमे सबसँ बड़का। आइ तक कोन सरकार एहि कोसी पर एतेकटा बड़ा ब्रिज बनेलकै? ककर ध्यान गेलै मिथिलाके विकासके तरफ? ककरो नहि गेलै। आइ अहाँके हम कही जे ओहि दरभंगाके धरतीपर, मिथिलाके धरतीपर बाबा नागार्जुन कहै छलखिन जे हमर पाग, मिथिलाके पाग देशके सबके माथपर, विश्वके सबके माथपर जाय। आइ ओकरो डाक टिकट जारी कऽ के देशके यशस्वी प्रधानमंत्री सम्मान बढ़ा देलखिन। आइ मिथिला पेंटिंग बढ़ि रहलै हँ, मिथिलाके मखाना चर्चाके विषयमे छै। आइ पूरे विश्वमे मखानके चर्चा भऽ रहलै हँ। तऽ हर क्षेत्रमे जे दरभंगाके विकास भेलै हँ। आब अहाँ सबसँ कहू ने जे अहाँ मिथिलासँ आबै छी आओर माँ जगदम्बा सीता आओर प्रभु श्री राम अयोध्याके ओहि टेंटमे छलै हँ, छलथि हन कि नहि? आओर ई 500 550 वर्षसँ ककरा ध्यानमे गेलै विषय? आइ अहाँ कहलहुँ मिथिलामे की, तऽ मिथिलामे अहाँ बुझू जे मिथिलाके मन्दिर बनि रहल छै, लेकिन पुनौरा धाममे सीता मन्दिर, मिथिलाके बेटी जगत जननी माँ जानकी जगदम्बा सीता बेघर छली, टेंटमे रहैत प्रभु श्री राम, आ हमसब जाय तऽ हमसब कहिए राम लला हम आएंगे, मंदिर यहीं बनाएंगे, शपथ राम का खाता हूँ। आ विरोधी कहे तारीख नहीं बताएंगे, तारीख न कहिए। और प्रभु श्री राम लीलाधारी वो बुझै छलखिन एक अति पिछड़ा के गर्भ में जन्म लेगा नरेंद्र मोदी, और नरेंद्र मोदी आएगा, भूमि पूजन करेगा और भव्य दिव्य मंदिर बना के मिथिला की बेटी जगत जननी जानकी को स्थापित। आइ तऽ भऽ रहलै हन ओहो काज मिथिला लए। यदि एकरा मिथिलावासी देखी तऽ बुझू जे आधा मिथिला लए भेल, आइ ओहो भेलै। आओर हम अहाँके कहऽ चाही, प्रसन्नता है जे अयोध्यासँ जनकपुर भारत माला प्रोजेक्ट आइ 4 लेनके माध्यमसँ आइ जुड़ि रहलै हन। आइ अयोध्या आओर जनकपुर, आइ जयनगरसँ आइ जनकपुर रेलके माध्यमसँ नरेंद्र मोदीके सरकार जोड़ैके काज केलखिन हँ। आइ पूसा एग्रीकल्चरके की स्थिति रहै, आइ तक के सरकार ओकरा केंद्रीय विश्वविद्यालयके दर्जा देलकै, लेकिन नरेंद्र मोदीके सरकार आइ पूसा एग्रीकल्चरके जे मिथिला क्षेत्रमे ओकरा केंद्रीय विश्वविद्यालयके दर्जा भेटलै। अहाँके हम कही जे आइ बरौनी थर्मल पावरके के ध्यान देलकै, देशके यशस्वी प्रधानमंत्री जाके ओकरा संज्ञानमे लेलनि, आइ चालूके पोजिशनमे छै। आइ आइ हजारो लोक ओ रोजगार पाबि रहलै हँ। आइ राजेंद्र पुलके बगलमे जे मिथिलाके गंगा सिमरिया हमरा सबके अइ जाइ छी सब काज करऽ सिमरिया घाट, ओहिठाम 500 करोड़के लागतसँ आइ ओहिठाम पैरेलल पुलके निर्माण भऽ रहलै हन। आओर उत्तर बिहारके जोड़ैवला गांधी सेतु नितिन गडकरी जी अखने ओकरा केलनि हन जीर्णोद्धार, आओर ओहि बगलमे 6 लेनके घोषणा केलनि आइ पुल। आओर ओहि बगलमे अहाँ चल जाउ, ओ कोन पुल छियै जे अटल जी बनेलखिन, दीघा जेपी सेतु, जे दीघा पुल, आइ दीघा पुल श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बनायल छै। आइ उत्तर बिहारके बात यदि कोइ सरकार, कोइ जनप्रतिनिधि, कोइ अन्य दलके लोग कहता तऽ हम केना मानि जाउ जे हमरा अहाँ की देलहुँ, हमरा की भेटल? हमरा तऽ 6 महीना बाढ़ि आ 6 महीना सुखाय। आइ हमर मिथिलाके लोक करोड़ोके संख्यामे महाराष्ट्रमे एक रूममे 10-10 गो चौकी जोड़िके जीवन यापन करैए। यदि हम सब्जी मंडीमे चल जायब तऽ ऐसा है आइ दिल्लीमे 50 लाख लगभग लोग मिथिला क्षेत्रके लोक अहाँके भेटत। तऽ ई जे कांग्रेस पार्टी लम्बा शासनमे रहलै, राष्ट्रीय जनता दल बिहारमे शासनमे रहलै, आइ जनता दल यूनाइटेडके लोक शासनमे छै, हमरा मिथिलामे फेल की केलनि की? हम जब जोड़बऽ लागै छी दरभंगाके जे भाइ अहाँ देखू जे दरभंगा महाराज जे किछु देलनि, आइ एयरपोर्टके बात होइ, आकाशवाणीके बात होइ, चाहे ओहिठाम आयुर्वेदिक कॉलेजके बात होइ, चाहे उत्तर भारतके पोस्टल ट्रेनिंगके बात होइ, चाहे मिथिला संस्कृत शोध केन्द्र, आइ अहाँ बुझू जे 1951मे देशके प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र बाबू जाके शिलान्यास केलनि, आओर राज्य सरकार आइ तक 51 से एखन तक एगो ईंट नहि लगेलनि। ओहिठाम 62 एकड़ भूमि हमरा दान देने भेटल छल हन, आओर ओनाहिए अच्छा आइ पुअर होम गौशालाके बात हुए, दुनू विश्वविद्यालयके बात हुए, चाहे C M science college, arts college, memorial college, Mahesh Thakur महिला कॉलेज, अयाची, जतेक महारानी कॉलेजके बात करी, सब जमीन मकान हमरा दानसँ भेटल। हमरा सरकारके की देलनि? पुअर होम गौशालाके बात करी, लक्ष्मेश्वर लाइब्रेरीके बात करी, म्यूजियमके बात करी, हमरा की भेटल? 300 एकड़ जमीन ओहो हमरा डी एम सी एच मे भेटल अइ दान स्वरूप, आ सेहो अहाँ निःशुल्क। हमर एम्स बनितै, ओहि एम्सके अहाँ रोकैके काज केलहुँ। आब अहाँ बुझू जे ई समाहरणालय जतऽसँ अहाँ कटिके मधुबनी जिला बनलहुँ हन, समस्तीपुर जिला, ओ ककर? ओहि समयमे अंग्रेज छोड़िके गेल से हमर समाहरणालय, हमर परिसदन ओ से दरभंगा स्टेशन लहेरिया से अंग्रेज छोड़िके गेल छल। आइ नरेंद्र मोदीके सरकारमे 340 करोड़के लागतसँ विश्व स्तरीय स्टेशन बनल, जिला स्कूल, राज्य स्कूल, नेशनल स्कूल। रे भैया, दरभंगा में दिया क्या, मिथिला को दिया क्या? जो शासन सत्ता में लंबा रहा उन्होंने कुछ नहीं। एक ओवर ब्रिज जहाँ पर हमारा पेशेंट एम्बुलेंस में रह जाता है, बच्चा को स्कूल छूट रहा है, कुछ नहीं।